नेपाल देश के अंदर मधेसी के मधेश राज्य के स्थापना भेलै और आइ हाउस में पारित भेल। मधेश प्रदेश के नामकरण प्रदेश सभा से पारित भेलै। और अब कोई भी ताकत मधेसी के मरसिया धोती भाई बिहारी कहि के हेप नहीं सके। जय मधेश, जय मधेश, जय मधेश। ताहि दुआरे एहिठाम से संलग्न सपोर्ट प्रदेश सभा के सभामुख लगायत सदस्य लगायत सबके और बहुत बहुत बधाई और धन्यवाद देने चाहै छी। आइ अन्य पार्टी सब प्रदेश सभा के सदस्य सब पार्टी के रिंग मास्टर होइ छै सर्कस में, एना के छड़ी घुमा दियौ तऽ बाघो बिलाइ सब नाचत। आइ रिंग मास्टर के रिंग के तोड़ि कऽ जे मधेश के पक्ष में खड़ा भेला उनका सबके भी बहुत बहुत धन्यवाद।